बाप रे बाप, काम करैत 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 दिन भरि हम मरि जाइ छियै, लेकिन एहि बजार खसुआ जुआन काटा जन पिट्टा बोहक पोता के एक रत्ती मन में लाज शरम नहीं होइ छै कि जे हाँ घर में मौगी दिन प्रतिदिन सुखायल जाइ छै खटैत खटैत, एगो हगला गुपर छाउरो दऽ दियै। कतऽ से एहन बजर खसुआ हमरा कपार में सटि गेलै से तऽ मर जेता रह, जरि जेता, हेजा में चलि जेता रह कतौ, से नीक रहिता रह। एक भिनसर चटीबा निकलल अंगना से तखन तक नहि आयल। आँय, कखन हम अंगना घर करियै, कखन बर्तन बासन करबै, कखन ओहि माल लए दूगो घास काटि कऽ अनबै गऽ खेतसँ, आलू खुनि कऽ सब सैया रही बेटवा खौकी से रड़ी छुच्छी सब लऽ गेल हन खेत में, से नहि जाइए टटीबा देखै। कथी लए गाड़ि दै? हैया देखो, हैया देखो हो, बाप रे बाप, ई वाला की छै? ई वाला ई वाला? में गे अपने घर में हमरा रह के मोन होइ छौ गे। ई वाला की छै? ई वाला रे बोलर खसुआ, मुंह में टाँसी फुटल छौ तोरा? आय अहाँ के तऽ देखलो ई वाला करै छै। ई वाला छौरी मौगी करै छै कि मानसा करै छै? आँय? हमरा मुंह में नहीं लगबै छै। हाँ हाँ, लेप चढ़ा लियो आ गलिए गलिए छुछुआ आयब जे छौरी मौगी मुंह में चढ़ रहा हगि दो, समझलियो? बाप रे बाप। रे बजल खता सुना ना छो, हम कथी कहै छियो से रे टाटी वाला हेजा वाला मरकी वाला रे। आँय? काम काज नहीं सुझाइ छौ एको गो। खाय ला नहीं। देखो हो बजर खसुआ के, हम गीत गाबऽ लागै छियै हसुआ के आ ई बहम पता गीत गाबै छै खुरपी के। आँय? हमरा काज नहि सुझाइ छौ भरि दिन खाय में हग में? आँय? खाय ला दिया ने कुछ, भूख से हमरा। खा ले, पेट में घा हम कऽ दै छी, खा ले खोटा पीला। हमरा काज काम नहि कि तोरे नहि तऽ बजर खसौ ना हम अंगने अंगने छिछियाल खाइ। कहि दैयौ मनसा, घर में अगर हाथ लगेली कोनो चीज के तऽ बाहनी से झटबो तोरा हम। देखी। हाँ। हमरा तऽ मिललै मुरैया। ओतने नमक लेलियै, ओ जे कंटर ढेल छलै बोरा ओ सब उझलि लीती रहै, सौंसे मुरई में चीर कऽ हेतै माने तोपि लीती रहै। की रे कहै रे छियै अहाँ? की कहै छियै? कान में कथी छै, ठेकी पड़ल मन से? आँय, एते गारि दै छियौ से नहि समझै छी? किया तू हमरा एते पेरै छी? काम काज नहि सुझै छौ? आँय, ओ माल भरि दिन भूखल छै, ओहिना रतौनी धन अपना पेट में अगडाही लागै छै तऽ घर आबै छी। चल चल मनसा चल, तोरा हम खिया दै छै, पेट में घा कऽ दै छी। चल कुटी काट, काट कुटी। ई हमरा बुते नहि हतौ। अच्छा, नहि हतौ हमरा। नहि हेतौ। खाय ला कुछ लान, भूख लागल ये हमरा। तऽ देख ले मनसा, अखनी अगर आइ तू काज नहि करबिही तऽ मार झाड़ू से ने बपहिया से भेंट करा देबो तोरा हम। कुछो कहै छी हमरा? देखो सौंसे रामायण खत्म भऽ गेलै आ सीता के एकर पत्नी नहि छलै छलै से एकरा पते नहि छै। आँय, हम हल्ला करै छियै से सौंसे गाँव में हमरा नमकीनी में नाव बजल छै, लेकिन एहि टाटी वाला पौनी वाला हेजा वाला मरकी वाला सरादुआ के कान में आवाजे नहीं जाइ। की कहै छौ तू? की पढ़ै छौ? कहै छौ की बजर खसुआ? आँय, जे पेट में जे घा होइ छौ तोरा, पेट में जे कारण कौचली होइ छै उहे कहै छियै। कुछो खाय ला लावन, की कहै छौ हमरा? कान में घा भेल छौ कि ठेकी छौ ठेकी? आँय, की कहै छौ तू तखन से हमरा कथी ला ना करै छौ? कहै छियै खाय ला दै ला तऽ तू मरि जाऊ रे भगला। किया ने गे दोसर के कपार छुलही रे? रे बदर खसुआ रे, हमरे ले रही पड़ल। आँय, बंहक पोता पहिने रे हेजा वाला मरकी वाला, एते कोरोना फैले छै, टाटी वाला नहि मरै छै? आँय बदर परुआ, की कहै छौ? ई कहै छी जे सबटा खेत में गहूम जरि रहल छै पानि बिना, आलू के बनसुग्गर से खोदि खोदि कऽ खा रहल छै, चरनिया मौगी आर खुनि लेलकै, सबटा बान्ह कतबै मे खेसारी के साग तोड़ि लेलकै, आ अहाँके जे मृत्यु होइया घर मे से बोरा झोरा लऽ कऽ जेबै आ एते घासो बिछ कऽ गेल आनबै, भूखे मरै छै गाय से नहि होइया, रोग सतिया नहि यऽ बजर बजर खसुआ। बाप रो बाप, नहि सुनाइ दैया, नहि करबै अहाँ काम? कुट्टी काटि ले ने, दिमाग खराब करै छौ हमरा। भूख से हम खैनी लटबै छियै जे कनि इहो खा भूख मिटे। रे हेजा वाला, कुट्टी तऽ हम काटिए लेबै, लेकिन संगे संग तोर करेजी जरूरे कटबो जे की घर में सभे कहलहो? खैतो। की बाजार कहलहो? पारुआ तैन कहलियो जाके चूरू पानि में डूब के मर जो। बाप रो बाप, ई सब मर जाय ना नीक, एहि मथ भुकाउन नहि नीक। बेकार हम गाय पोसि लेलियै। काट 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 तीन काट। जो ने रे मथ भुकाउन आय तऽ जबो कर ने मोर जरगन जतऽ छलै ततऽ जने छिछि यहाँ बौआ यहाँ। अपना गाय के कते दूध होइ छै? हाँ, कहै छै टाका लिहे काका से, आ जतेक बात है तऽ सगर दुनिया के उ लिहे आबि कऽ हमरा से। की बुझलो? करे बेर में तऽ घुनाठी धैने रहै छौ, आ कै सेर दूध होइ छै से हिसाब ले ले तू, बहनिये से झटबो। आय टाटी गजबै हीरा, बाप रे बाप, कतऽ से एहन टटीबा हमरा कपार छौ? हमरा दूध दऽ कहलिया दूध। हाँ, दूध जे छलै ने उ छाँकी दऽ देलियै भिनसर रे, कियाकि घास के बोझ तऽ ओहिना नहि ने उठतै। हमरा दूध दऽ कहलियै दूध दऽ। राति मे दूबो ने तऽ हमरा केना से दिह। हाँ, आ से नहि। हाँ, तखने ने तोरा मुँह लगा देबो, ताकि पीबहो खैबहो तब ने दूरे दूरे छिछिएबहो आ गाँवे गाँवे। यार गेलियै मंगरुआ संगे ताश खेलै लए, ओहो मंगरुआ जेहो पाइ रहै सबटा जीत लेलक। ये तऽ करबी रे टटीबा, पाँच गो धिया पुता जन्मा देलियै घर मे, मौगी तऽ छेबे करो कमा के खिबै लए सबके। जे दिन चलि गेलियौ ने एहिठाम से तब हेजा वाला कते तोरा समझ तू लैतौ। काँय काँय करै छ, कहै छ खाय लए दै लए तऽ से छुट्टी नहि होइ छ, काँय काँय तखन तऽ की कहै छौ? की कहै छियै बता दियौ, बता दियौ रे बहिरा टटीबा। देखै छी, देखै छी, फोड़ देबो यहाँ से कपार पारुआ। कथी लए खिसियाल छौ अते? ई लऽ कऽ की करबो? बाप नहि, टाटी वाला हगै छै आ न बाट छोड़ै छै। एकरा कोनो ने कोनो उपाय करैए पड़तै। एते दिन कहिए कि पति देवता छियै, रोग ढुकौना बदर खसौना, नहि मारबै नहि पिटबै, लेकिन आइ एहि बंहक पोताके बगैर अरिये नहि छोड़बै। देखो, एहिमे टेस्ट छै ने, देखलो बदर पारुआ, तोरा ओहिमे टेस्ट। औ बाप गई, औ बाप, ऐ बाप, औ बाबू गई, औ बाबू हो, औ बाप रे, हो बाबू हो, औ बाबू हो, औ रे हो। घा कऽ दै छियै टाटी वाला, फौती वाला, हेजा वाला, मरकी वाला। बाप रे बाप, भरि दिन काज करैत करैत सियाल के थाकि जाइ छी। हाय बाजार खसुआ भुका के खा जाइयो। आब हम चलि जेबे करबै लै, रह मोर आ जर घर में। कतऽ गेलही गे बिल्टी? गे बा, एगो थरियो आरला ने गे, माछो छै आ ओहिना भातो रखले रहे, हमरा कहलकै जे कुछ नहि छै। कम्हर गेलै हमर बिल्टी रे? बही लगै छै चलि गेलै। हौ बाबा गे, हमर बिल्टी केना कऽ चलि गेलै हमरा छोड़ि कऽ? सुनितो नहि रहियै हमरा की सब कहै छलै रहए।